हेलो। हाँ, हेलो। कतऽ छियै यै? अरे कतऽ रहबै, काज पर से आबि रहल छी। काज पर- रास्ता। ओ रास्ता में छियै? हाँ हाँ। कहलहुँ हन कि आइ हम घर पर बैसल छी, खाना पीना बनाबे के हमरा मन नहि कर रहल यऽ। तोरी बहिनी, की भेलै से? की भेलै की, जहिया से जे हमरा पेट में बौआ भेलै हन तहिया से खाली हमरा चटपटा चटपटा खाय के मन करैत रहे, मन करैत रहे की की खाउ, नूनगर तेलगर खट्टा मीठा से मन करैत रहैया। तोरी बहिनी, जहिया से हमरा कन्या के पेट में धिया पुता भेलै हन तहिया से तऽ बड़ एकरा चटपटा खाय के मन करे है। अच्छा कहला हम, चिंता नहीं यहाँ करू, अरे चौक पर से हम कचरी मुरही चॉप सब लऽ कऽ आ आबि रहल छी, चिंता नहीं करू। ठीक छै ठीक छै, हाँ राखू राखू। अब की करबै, आगे है कन कचरी मुरही के दुकान है, ओते लऽ लेबै कचरी मुरही चॉप आ बहुत के खिया देबै। अरे पेट में धिया पुता है, नहीं देबै तऽ बच्चा लेरा जेतै आ लेर टप टप चूतै, ताहिके चलते हमरा दैये पड़तै। आब अपन घर वाला के हम कुछ कहै छियै तऽ एके बोलिए बेचारा मान जाइ छथुन, एके बोली मान जाइ छथुन। अखन तक कहलियै हमरा कचरी मुरही आर खायके मन करतै, केना कहबै फटाक सिना कि अहाँ चिंता नहि करू, हम लऽ कऽ अबै छी। जे जे कहै छी से से लाबि दै छथुन। जहिया से हमरा पेटमे जे भेलै हन तहिया से कते मानदान करे, कते मानदान करे। गे दाइ गे दाइ, कखनी लऽ कऽ अयतै कचरी मुरही गरम गरम हम खैती, बड्ड मन करे है चटपटा खायके। कहाँ अबै छै, कखनी से लैतै? कहाँ गेलहुँ ये? आबि गेलियै? हाँ हाँ। आबो बैठ बैठ बैठ। आलू ले ले कचरी मुरही। अरे यहाँ कहबै आ हम नहि अनबै, आँय, ई भऽ सकैया? धर। अच्छा गे माय गे माय, हम खा लेबै चलो करू। लाओ प्लेट लाओ। हाँ हाँ। आइए, अहाँ ओते बढ़िया से कहलियै, हम नहि अनतियै से बनतै। कथी कथी लेने छियै यै? कथी? देखियौ। कथी कि माय के माय चॉप, आहा, ओ गरम गरम छै। बुझलू ना, मिरचाइ जे भरि देलकै कचरी मुरही वाला रौ तोरी के। नीक बात है ना, नीक बात है ना। ओना तो हमरा बड़ नीक लगैत रहे। अलिया खाओ। खा दुनू प्राणी खा। अरे यहाँ पहिले खाओ आ तकर बाद हम खेबे करबै। कैला दुनू अलिया। प्राणी जे भी खेबे साथे खेबे। हम खा लो, अहाँ खाओ। खाओ ना, नहीं तो हम नहीं खेब, जाओ। अरे हम खैलिए ओतऽ बैठ के। खाओ ना। दूगो खैलिए ओतऽ बैठ के। नहीं खाओ, जाओ। ओनाहिते हमरा बड़ ठीक लगे है, बड़ अहाँ नीक कनि लगै छै। मन छुछुआइ छै खायके, तऽ अहाँ खाउ ने। आहाहाहा। अरे जे जे पर मन जायत उ उ हमरा कहब, हम आनि आनि देब। हाँ कहलहुँ, अंडा खेबै किया ने? रोज के रोज दूगो के अंडा खाइ छी। आनि के देबै तब ने। बुझक एगो बेर कहलियै अहाँ, हम तऽ काम काज पर चलि जाइ छियै। आँय। आ पाइ कौड़ी के अहाँके हाथ में रहबे करै, किया ने मंगा लै छी कोनो? कते नीक लगै गरम गरम यै। कहलियै कि ना खाउ ना। खाउ ने खाउ, कहलहुँ। किया? अंडा खेबै तऽ जेनाहिते उजर उजर अंडा रहै तेनाहिते उजर उजर धिया पुता हेतै, गोर डक डक। आँय, हमरो सिहनता लागत गोर डक डक धिया पुता रहत तऽ। दोसरके धिया पुताके देखै छियै तऽ हमरा बड़ शौक लागैत रहैया। पता है? हमरा कहिया हैत, बुझलियै? कल काम पर से आब ना तो एगो चीज और लेने आब। कथी? इमली। इमली? नहि छी अहाँ, खट्टा सब नहि खाउ। खायके मन करे है। बच्चा के खराबी करे है। बेसी नहीं खेबै, कनिए खेबै। दूध तोड़ के अहाँ जे जे मन में कहि दै छी, आब हमरा पूरा करे पड़ैया। पूरा करे पड़े है। ठीक छै, काल्हि नाम कनबा कनबाटा हेतै तऽ आनि देबै। बड़ नीक है यै। कहलहुँ की? किया? कनि आबै छी चौक पर से, खाउ ने। खाउ ना। खाउ। खाउ ना। वाह। ये खाउ ना, कतऽ जाइ छियै? आबै छी चौक ओतऽ पर। राति कतऽ जाइ छियै? कनि खैनी पूरा बिसरि गेलहुँ, बुझलहुँ? दर पर मे चलियै, ताहि दुआरे कहलियै पूरा बिसरि गेलहुँ। कनि खैनी पूरिया लऽ कऽ आबै छी। आ ठीक है, जाओ। हमरा खैनी पूरिया बिना रहल नहि जाइ है। जल्दी आयब। ठीक है। घुमा घुमा कतऽ नीक चलै हा। बड्ड मन करैत रहै इएह सब खा कऽ पेट भरि जाइए, भात खा कऽ मन नहि करैत रहैए। सब कुछ तऽ ठीक है, पेट किया घुराए लागल? तेल में का सामान सब खेले बुझा ताहि दुआरे। गिदा गिदा बर्दाश्त नहीं होत, बर्दाश्त नहीं होत। जाय पड़तै, जाय पड़तै, नहीं तऽ मुँह बहतरे भऽ जायत, मुँह बहतरे। काम कर छी, चलि जाइ छी, चलि जाइ छी। अखन साँझ है, कतौ कोइ होतै, लोक सब केना जेबै? जाइ छी, कतौ ने कतौ जाकऽ बैठ जेबै, नहीं तऽ लोक लोक बेरे कतऽ हम जाउ? गाछी वृक्षी जा नहि सकै छै राति कऽ। ई अंगना तऽ कोइ नहि है, देखै छियै कनि। विदा विदा, ओतऽ कोइ नहि, एहि घरमे बुझा कोइ नहि रहै के। एक काम कर छी, ओते कतौ चोरा के बैठ जाइ छी, ओते कतौ चोरा के। अरे म्या, ई गरम गरम खेलिया, तेलमे का सामान छलै, ताहि दुआरे पेट हमर खराब भऽ गेल। आह, आह, लगै छलै नहि जे आब तऽ नुए बहतरे भऽ जायत, नुए बहतरे। आब आराम मिले है। गाँवके भोज एहन नीक छलै से थै थै कऽ देलकै। दही आ सब्जी बहिके गम गम करऽ लगलै, तते कते गाँवके गमका देलकै। खुश भऽ गेलहुँ खा के। जाइ छै आब आराम करब घर पर। बाप रे, चललो नहि होइया तते खाली। अरे तोरी बाय, महिला के ते गाछी वृक्ष छोड़ के घर के आगे में लट्टी पड़ैया। हम नहीं कुछो केलियै। मगिया मगिया अंगना छोड़ के कतऽ चलि गेलै, नहि चलि गेलै से नहि जाय। आँय, ई चूल्हा चौका पजारबो नहि अखन तक केलकै। एकरा दुइए गो चप में पेट भरि गेलै। ई खाना पीना जे बंद कऽ देने है अखन घर में। आँय, कहाँ गेल हेतै, नहि गेल हेतै से नहि जाय। पछाड़िए पड़ि गेलै। लाज नहि भेल गे बगिया? जाइ छी तऽ घर वाला के कहब गे बगिया पकड़े। जा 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 झुनालाल काका। हाँ। अरे की भेलै? किया हमरा कन्या के एते जोर से लबार लहा? लबार बोलो है, हमरा घर के आगे में बैठ के छेड़ के घिना देलको है। छी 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 छी। हाय हाय, बेटी पुतोह के बारे में ई बात बारे छा तू? बाती पाती हम दाइ दितियै, पकड़ा जीतू तो। भट भट भाग रे कर तू एने बाजत की कर। देख, तू जे कहै छ कि ई बात सच है की? सच नहीं छै, अनाते हम भोज खा के लुगाउ से। कक्का, तोरा बात पर विश्वास नहीं होया हमरा। अपने की ने पूछ के रे। हाँ हाँ, त पूछै छी। हाँ त पूछ, जल्दी पूछै छी। जाके फलाक दे, बाकी बाकी दाइ दितियौ। बुझा गे गे, तू ओतऽ जे गुमदी मारने छी, कक्का की कह रहल है, ई बात सही है? की कहै कक्का? तू कक्का के अंगना में जाके झाड़ा फिरे छली कहै है से। फिर देख, झूठ नहीं बाजे के कोशिश कर। बूढ़ सूढ़ है कन झूठ बात के बुझो ई नहीं। हाँ, ई की बात बाज रहल छ तू? एगो बात बाज न गई। ओ कहली कि कनके कनके काका कंगना में भऽ गेलै हँ। बुझल मरबै गे गे। केहन छै मुगी, केहन छै आँय? अरे कन क्या तोरा फिरे के चलो, चाहे बेसिया फिरे के चलो, तऽ गाछी वृक्षी नहि छलै जे जाके कक्का के अंगना में फिर के तू झाड़? आँय? गाछी वृक्षी में लोक बैठ छलै, साँझ भरला साँझ के कतऽ लोक रहै से देखै नहि छियै? पट पट। हम कहलियै लोक के बेद रहै है। हम कहलियै घर में कोई नहि रहै, जाके बैठ गेलियै। मनुख कहाँ के नहि तऽ मनुख बन, मनुख बन। की अपन भेलै? बारी की नहि कहै छौ रे? आहे, काका काका काका। हाँ? उकाय जे नहि छौ शौचालय बना लेमे से। अरे अरे काका। कतौ आबै छी? अरे तऽ की भऽ गेलै? हमर कनिया आब गलती से हाइके देलका तोरा अंगना में। की भऽ गेलै? गलती से हाइके देलका तोरा अंगना में तऽ तू हमरा अंगना में हेगला हेगला। हम तो नहीं हगबो, मैं कुत्ता से हगबा देबो। बुझ हाय, तोरा हो गई कह तो हग, नहीं तो कुत्ता से नहीं हगा। कुत्ते से हगबेबो। तू देख लिए के कहै छलै। काका, अब ओते हल्ला गला हल्ला गुल्ला नहीं कर। कथी हल्ला? लोग सब सुनते अगल बगल के तऽ की कहते? फलामा के कनिया जाके ओकरा अंगना में हेग देलकै, हंसारत हैत लोग सब। 200 तो 200 तो हम की कहि दियौ? चलै नहीं दिए। के चलते हे काका, माफी मांगे छे, गोर लगे छे काका। हे जे बात भेलै से बिसरि जा, बिसरि जा। जे तोरा कहैके हेतौ हमरा दूगो बात कहि सकै छौ, लेकिन ई सब बात बिसरि चपटा चपटा। हो मानै छै बिसरि जेबौ, साफ करऽ पड़तौ। अच्छा ठीक है, हम साफ कऽ दै छथि। कनि आबै छै, खुरपी सब लऽ के आबै छै। तू जा। ठीक छै, हम जा रहल छी। जा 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 जा। आइ दिन से नहि देख लेबौ तऽ की कऽ देबौ। लोटा से पानि, लोटा में पानि लऽ लिअ, धोखारि दिअ कनि तू अपने। हम धोखारबौ? नहि हेतौ तऽ हम अपने आबै छियै। तब जा जा जा। जा जल्दी जा। गे मुगी गे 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 अल्ही अल्हर कहाँ के मतलब बुझ एकरा की कही। ओह बाप रे, ई भागला कि नहि? एक बेर झाड़ा फिर के लगता अथी नहि भेलो, सबूर नहि भेलो। फेर देख, फेर देख, भागि जो तऽ से हमरा से कतऽ हम जाइ छी। ओरी बहिन बात करैया बात बुझि गेलियै सब्सक्राइबर बाबू, केहन मौगी है बुझाउ। दूगो चॉप की खेलकै, ओकरा पेट झड़ी धऽ लेलकै कि की धऽ लेलकै से नहि जाय। आँय, दोसर के अंगना में जाके घिना देतै, दोसर अंगना में जाके घिना देतै यौ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अहूँ सबके कनिया अगर एहि तरहके बात कहै, कचरी खाइके मन यऽ, चॉप खाइके मन यऽ, तऽ कंट्रोल के हिसाब से चॉप आ कचरी खियाब। ई नहि हद से ज्यादा खा ले आ दोसर के अंगना में जाके घिना दे आ बेइज्जती सुने पड़े अहाँके।